जय मिथिला जय मैथिली। तऽ अपन मिथिला परिवारमे अहाँ सबके स्वागत करै छी हम। आओर आइसँ नव वर्षके शुरुआत यऽ, तऽ नव वर्ष मंगलमय हो अहूँ सबके आओर हमरो। ई शुभकामना हम मङ्गै छी भगवानसँ। आइ हम शुरू दिन एतऽसँ स्टार्ट केलहुँ हन ब्लॉगिंग। तऽ अहाँ सब अपन प्यार दियौ आओर हमरा सपोर्ट करू प्लीज। अहाँ सब लाइक कऽ दियौ वीडियोके अगर नीक लगैए तऽ, आओर चैनलके जे केओ सब्सक्राइब नहि केने छी सब्सक्राइब करू आओर खूब वीडियो शेयर करियौ। एक दोसर सङ्गे शेयर करबै तखने आगू बढ़बै हम। अहाँ सब सपोर्ट नहि करबै तऽ हम आगू नहि बढ़बै, ताहि दुआरे। तऽ एतऽ हम अपन घरमे करै छलहुँ हन पूजा मन्दिरमे। एहिके बाद हम निकलब मन्दिरके लेल, जेकि हम तैयार भऽ गेल छी। सब आदमी तैयार भऽ कऽ निकलि रहल छी। तऽ हम जा रहल छी भोलेनाथके दरबारमे आइ दर्शन करैके लेल। तऽ एतऽ हमर भाइजियो आबि गेल छथि आओर हमसब मिलकऽ जा रहल छी भोलेनाथके दरबारमे दर्शन करैके लेल। तऽ एतऽ रस्तामे बाबू सब परेशान करै छलै कनि, बच्चा तऽ होइते छै, तऽ एहिमे जागरब कनि बेसी करऽ लगै छै। ओ बैसिकऽ नहि रहत, ओ सीट परमे बीचमे आबि जायत, कखनो ठाढ़ भऽ जायत, कखनो एम्हर। तऽ ताहि दुआरे ओना कोनो बात नहि, बच्चा अहिना करै छै, सबके बच्चा अहिना करै छै। जहन छोट बच्चा रहै छै ने तऽ सबके परेशानी रहै छै, पैघ भऽ गेल तऽ फेर सब अहिना कहलक हम एना हम ओना। तऽ एहि दुआरे तऽ एखन हम रस्तामे जा रहल छी। आओर हम गेलहुँ, हम जतऽ जा रहल छी ओ भोलेनाथके नाम छनि बिसरख महादेव, जे बिसरख गाँवमे छथिन। ओ विलेज इलाका छै, तऽ गाँवेमे छथिन। एखन ओते डेवलप नहि भेलै हन। तऽ हम सब गोटा जा रहल छी ओते। तऽ आगू देखियौ अहाँ सब वीडियोमे हम देखायब। आओर हम 2-3 ठाम गेलहुँ तऽ से हम नेक्स्ट वीडियोमे शेयर करब। एखन हम ई कऽ रहल छी। तऽ प्लीज जे केओ चैनलके अग्रवाल सब्सक्राइब नहि भवन केने छै ने, छी ताहि जल्दी दुआरे जल्दी छै कऽ बनल। लिअ। आओर आब हमर अहाँके दोसरो चैनल कन्हैयाके छै आयत। अनुष्का मुकेश ऑफिशियल, ओकरो कऽ लिअ। गणेश जी तऽ आब कते कान्हा वीडियो ओहिपर भगवानके अबै छै, कते एहिपर अबै छै, तऽ ताहि अच्छा दुआरे तऽ आब इस्कॉन एतऽ मन्दिर छै देखियौ ने। रस्तामे पहुँच गेलहुँ। आओर ई है हम पहुँच गेल छी। गाड़ी एहिसँ आगू नहि गेल, किएकि एतऽ रोड बनै छै तऽ गाड़ी नहि गेलै आगू, एतऽ रुकि गेलै। पूरा खुनल तुनल छलै, माटि थाल मतलब छलै, थाल सब छलै, ताहि दुआरे कहलकै आगू नहि जायब, तऽ रुकि गेल। आओर हमसब पैदल जा रहल छी। ओना विलेज इलाका, गाँववला इलाका छियै, एखन ई गाँवे छियै, तऽ एते डेवलप नहि भेल छै। तऽ ताहि दुआरे देखियौ केना जा, बहुत कुत्ता सब छलै एतऽ, ताहि दुआरे ओते वीडियो शूट नहि कऽ पेलहुँ हम। तऽ जते केलहुँ से हम अहाँ सब सङ्गे शेयर करै छी। से देखियौ बहुत कुत्ता रहै, हमरा सबके तऽ डरो होइ छलै कहीं आबि नहि जाय पाछूसँ, तऽ ताहि दुआरे देखै छियै केना केना कऽ कऽ जा रहल छी, दौड़ दौड़ कऽ भगै छलहुँ हन। एतऽ बौआके पप्पा नेने छथिन बौआके, हम जागरबके पकड़ने रहौं। आओर बैग छलै, किछु सामान सब भऽ जाइ छै छोट बच्चा लऽ कऽ जइयौ तऽ, ताहि दुआरे बैग छलै तऽ भायजी लेने छलथि। आओर हमसब जा रहल छी मन्दिर। तऽ एतऽ हम देखियौ मन्दिरमे पहुँच गेलहुँ हन। आओर ई मन्दिरके छी मेन गेट। तऽ एतऽ हम मन्दिर पहुँच गेलहुँ, फूल माला सब हम लए कऽ गेल छलहुँ। आओर ई छी मेन गेट मन्दिरके। एखन मन्दिर बहुत दिनसँ बनल छै एना, लेकिन एहिमे पता नहि अथी सब पेंट सब नहि भेलै। आब किया नहि भेलै से तऽ नहि कहब ओते। अहाँ सब सर्च करबै बिसरख महादेव तऽ डिटेल पूरा आबि जायत। एतऽ फूल माला सब भेटै छै। तऽ हमसब घरेसँ लऽ कऽ गेल छलहुँ तऽ हम किछो नहि लेलहुँ। हमसब अन्दर चलि गेलहुँ, ओतऽ जल भरलहुँ आओर पूजा केलहुँ। बहुत नीकसँ पूजा भेल, हमर सबके मोन बहुत खुश भऽ गेल। नीकसँ पूजा होइ छै तऽ मोन खुश भऽ जाइ छै जे जे काज एलहुँ ओ काज सफल भेल। तऽ एतऽ देखियौ जे तऽ एतऽ मन्दिरके अन्दर हमसब आबि गेलहुँ। आब एतऽ हाथ पैर धोइके हमसब जल भरब, जल भरिकऽ फेर पूजा करै लए मन्दिरमे जेबै। तऽ अहूँ सबके हम दर्शन करबै छी। तऽ सब आदमी गोर लागि लिअ। आओर हमहूँ महादेवसँ एतबे मङ्गलहुँ हन जे सबके स्वस्थ राखी, ठीक राखी, आओर बस किछो नहि चाही। अगर आदमी शरीरसँ स्वस्थ रहै छै तऽ सबकिछु सम्भव छै। तऽ एतऽ देखियौ हमर भाइजी पूजा कऽ रहल छथिन। हम पूजा कऽ लेलहुँ, एहिके बाद भाइजी पूजा करै छथिन एखन। तऽ हम वीडियो शूट केलहुँ। ओते वीडियो शूट कयल नहि भेल, किया तऽ बौआ सब रहै छै संगमे तऽ नहि होइ छै, ताहि दुआरे जादा वीडियो शूट कयल नहि भेल। जे भेलै से हम अहाँ सब सङ्गे शेयर करै छी। तऽ अहाँ सब अपन प्यार आओर सपोर्ट देखबियौ आओर हमर चैनलके लाइक कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ दियौ जे भी केओ नहि केने छै। वीडियोके शेयर करियौ, अहाँ सब जते शेयर करबै ओते। शिवाय नमस्तु, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। देखना है नहीं देखना आपको। जय जय करेंगे।